कहियै हमर जे बुढ़िया मौगी है कि ने से तो सब दिन झगड़ा लड़ाई करैत रहै है, कहैत रहै है जे ई मौगी वाली धंधे उंधे नहीं करै है। आइ जाइ छियै आ घास काटि के लबै छियै आ तब हम अपना बुढ़िया मौगी के देखा देबै जे हमरा घास काल होय है कि नहीं। आई जब मर्दाबा एतै त टीक पकड़ के लीक सुरैर लेबै। आइ कहबै तोहर ई बुढ़िया में हमरा से एते काम करेतौ, आय हमर बाप पैसा दऽ के लायल हो कि बंगनी में। आँय आइ जाइ छियै घास काटै ला, जाइ छियै, कोनो हमरा घास नहीं काटल होतै। ये घास काटबै आ सब भैंसी के खिएबै। देखो तो बाप रे बाप, हमर भैंसी जे है कि ने से भूखले है। हमर बुढ़िया जहिया से हमरा में पड़लै हिस्सा तो कहियो नहीं काट के खिबै हम माल जाल के। की करियै अपने काट के खिया देबै, कोनो हमरा नहीं होया के। ई बुढ़िया कथी बुझे है हमरा घास नहीं होतै काल। अपना नैरा में तो केहन केहन आर से ओहि आर जाइ छलै घास काटि लै छलै। बुढ़िया की बुझे है आँय, बोलो हमरा घासे नहीं कैल होतै। नहीं आइ देखा दै छै बुढ़िया के। शराबी सब देखो तो पूरा हमर बरसिंग काटि लेले है, अकस्मात मरि जेतै। बाप रे बाप, कहो तो हमारे घर वाला एकरे आर लटका देले है। आँय कहलकै जे पूरा बरसिंग काटि ले, अका बेटा के खा लेबै, अका साय मरतै। देखो तो ई पूरा बरसिंग काटि लेले है। बाप रे बाप, हम ओते हैरान भऽ कऽ परेशान भऽ कऽ ई बरसिंग सब कटने छी। देखी तो ई लकवा वाला सब मुर्गी वाला सबके एकरो अपना अपना बाल बच्चा के समझा के लगतै छलै बेटा के खा लेबै, ओकरा साय के खा लेबै। पूरा हमर बरसिंग भांग झुक देले है लकवा वाला बोंगा पोता सब मोरकी वाला सब। एक तो ई बुढ़िया है जे जहिया सब हीन भेलै एक हमरा लग कह दे है क की करू अपने काटि लै छी। अरे तोरी के नैका मैडम के जाइ छै हम दोसर के कहबल ओकरा तो पटा लेतै। अरे तोरी के कते टाइट माल निकल जाइ छी कह छल और के। बाप रे बाप, लकवा वाला सब पूरा घास काटि लेले है। दोस्त यौ हां तो बोल ना, चलो ना घूम के हिली या ई कनी रबर लगा ले। चलो चलो ना, आज देखिए कितने मजा आता है। ठीक है सुन लिया कि गांव में नैका मार चलो पे तो फिर देखा ले मोटरसाइकिल पे देखा ले। चलो चलो एक बार चलो बैठो बैठो ना बैठो ना, चलो दूसरी बैठो की चलो। चलो चलो नहीं आया तनी की नहीं के चलो हम सब यही सब में रहबे चलो ना। हां पार्टनर उतरे देखा ली कि नहीं बकरीवा देखा है। ठीक है उतरो ना, उतरो उतरो। चलो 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 देखिए माल है बड़ सुंदर माल पड़ा के मौगी हेलम कनी है। चलो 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 ना यार। हमरा सबके रोज हमरा अहाँ सब बैठलियै तऽ बैठू, हम जाइ छी। माल तो बड़ी टंच बुझाइया। ई बात तो हमरो सोचते सोचते बड़ी काल सोची कि बढ़िया तो है का, लेकिन दोसर बात वही छै भाव बड खाए काल्हे सब छै काल। हां ई बात तो ठीक कहै छी, लेकिन आइ छोड़ब नहीं हम। आइ हम जे जेना होइत नहीं तेना नंबर ल के जेबे करबे। ठीक है कोई बात नहीं, नंबर हमरा लिए आइ फैसला कइए लिए। हां चलू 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 ना यार, उठो उठो। आई तो आई कते मजा आइ दियो। हां हां आई तो देखिन हमरा पटा करम देख रहा हम। ए लकवा वाला तू उठावे के बात करे हो, मैं हंसवा से पेट खलखला देबो से कह दे। प्यार से नहीं हम माने वाला, हां जबरदस्ती करही पड़त अभी पर तेकरा। ए भागला के भागला के उठा भी पर। हां पकड़ू पकड़ू ना देख। ए अब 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 ए चलो जल्दी चलो। अहाँके वीडियो नीक लागल हो तो लाइक सब्सक्राइब जरूर कर देबी। आ हे हमरा चैनल के कॉमेडियन महेंद्र यादव के सब्सक्राइब सेहो क देबा, बेल आइकन के सेहो दबा देबे। इतना ये थोड़ी ना यो, अगर यदि भौजी के वीडियो निक लगे है तो इतना ही नहीं कमेंटो करबे कि अच्छा लगे है कि नहीं लगे है। आ घंटा वाला बटन के सेहो दबा देबे। हां दबाइयो देबा।